आइ भरदुतिया छै, भाइ दूज छै, तऽ आइ भाय सब अपन बहिनसँ नोत लै छथिन। हमहूँ अपन बहिनसँ नोत लै लए हुनकर सासुर गेल रही। ओतऽ पहुँचलहुँ हेँ, बहिन कहली है, बौआ बैसू। मुश्किलसँ 5 मिनट बैसलहुँ हेँ, गपशप भेलैए कि हमर बहिनके हस्बैंडके यानी हुनकर पतिके आवाज अयलनि जे हमर कपड़ा आयरन कऽ दिअ, हमरा ऑफिस जायके अइ। दीदी हमरा कहलथि है, बौआ अहाँ एतहि बैसू, हम 2 मिनटमे कपड़ा आयरन कऽ कऽ अबै छी। आओर ओ दौड़ कऽ कपड़ा आयरन करऽ चलि गेलखिन। ओकरा 1 से 2 मिनट बितलैए कि हुनकर साउसके आवाज अयलनि जे हमर नाश्ता अखन तक नहि भेलै कनिया, हमर नाश्ता लगा दिअ। दीदी कहलखिन है, हैया नाश्ता लगा दै छियनि। ओहो बातके मुश्किलसँ 2 मिनट नहि बितलैए कि हुनकर देवरके आवाज अयलनि जे भौजी हमर जूता नहि भेट रहल अइ, हमरा खेलाय लए कतहु बाहर जायके अइ, हमर जूता कनि ताकि दिअ। हमर दीदी कहलखिन है, हैया रुकू, हम जूतो ताकि दै छी। हम ई सबटा दृश्य देखै छलियै और हम क्षुब्ध रहि गेलहुँ। एहि दुआरे क्षुब्ध रहि गेलहुँ कियाकि ओ लड़की हम यानी हमर बहिन जहन घर पर छलथि है तऽ हमरा याद अइ जे हम कहियनि जे 1 गिलास पानि दिअ, तऽ ओ कहै छलथि है, नौकर छी हम अहाँके जे हम अहाँके दिअ, अपनेसँ उठि कऽ लऽ लिअ। और आइ वएह लड़की पूरा परिवार सम्हारि रहल छै। एको बेर हुनका मुँहसँ ई नहि निकलै छनि जे हम ई नहि करब, ओ नहि करब। चेहरा पर एकदम शिकस्त नहि रहै छनि। मतलब वक्त के फेर देखियौ, जे लड़की एकटा गिलास के पानि अपने से उठा कऽ नहि पीबै छलैया, आइ ओ पूरा घर सम्हारि रहल।